अखन बैकग्राउंड में गीत सुनि रहल छियै। छठ के घाट पर बैसऽ वाला सिचुएशन आब नहि रहि गेलै। अपने आप में लाज लागत, घिन लागत। हद तऽ तब भऽ गेलै जब शिव चर्चो में रिकॉर्डिंग डांस हुअ लगलै। काल्हि खन हम एकटा गाम चलि जाइत रही कुटमैती, एन्हर से जाइत रही तऽ देखलियै ओ गाँव में एक आदमी के दरवाजा पर शिव चर्चा होइत रहे। एकटा महिला शिवजी के भजन गबैत छली आ कुछ समय के बाद फेन वापस एली वएह रास्ता से तऽ देखै छी वएह दरवाजा पर भीड़ लागल। जखन भजन गबैत रहे तखन कोनो भीड़ नहि रहे, 2-4 आदमी अगाड़ी में बैठल, लेकिन घुमि के एलियै देखलियै भीड़ लागल, जमघट लागल रहे आ रिकॉर्डिंग डांस चलैत रहे, साउंड सिस्टम में रिकॉर्डिंग चलैत रहे। तऽ हमरा आश्चर्य लागल कि एहिठाम तऽ कनी काल पहिले शिव चर्चा चलै छलैए, अहिए जे है से रिकॉर्डिंग डांस। तऽ नजदीक में जाकऽ देखलियै तऽ पता चलल कि शिव चर्चे के भाग है रिकॉर्डिंग डांस, यानी आब रिकॉर्डिंग पर जे है से शिव चर्चा होइए लोक के जमाबऽ के लेल। किया तऽ जखन भजन गबै छलै तखन लोक सब नहि छलै। आब शिव चर्चो में जे है से रिकॉर्डिंग, आ रिकॉर्डिंगो में कोनो कहबै जे भक्ति भाव ओ जे है से सूरदास कबीर मीरा एहन भजन, ई बात नहि। भजन जे आइ काल्हि लिखैए लेखक सब तऽ भजन ओकरे कहल जायके चाही जकरा कोनो भक्त लिखने होइ। आइ काल्हिके लेखक जे एहन अभद्र अभद्र गीत अश्लील गीत सब लिखैए वएह लेखक सब फेनो जे है से भजन नहि कहक चाही। कुछ नचारी फचारी यानी अब बोल कुछ गाना एहन देखबै जेना सावन के टाइम में भोला बाबा के लेल जे लिखल जाइ है तऽ ओ सुनि कऽ अहाँके क्या एगो गाँवमे एहन भेलै कि जे बोलबम वाला गाना के बैंड करऽ पड़लै। ओ तऽ भक्ति गीत कहल जाइ लेकिन ओ बैंड करऽ पड़लै, किया तऽ ओहिमे कुछो कुछो बढ़िआँ रहबे नहि करै, खाली 1-2 शब्द चेंज कऽ देलक, वएह म्यूजिक वएह सब कुछ, मात्र 1-2 शब्दके परिवर्तन। ओहोमे जे है से जकरा अन्दरमे श्रद्धा भक्ति है नहि तऽ ओ लिखतै कथी, जकरा जे सोच रहतै वएह लिखतै। ओहि प्रकारके तऽ ओहि प्रकारके किछु गीत पर कमर मटकाबैए, डांस भऽ रहल यऽ। एहिपर लोकसब गाँवमे का भीड़ बढ़िआँ जुटल तऽ कहलकै शिव चर्चा बढ़िआँ जमलै। तऽ आब एहि प्रकारसँ शिव चर्चा हुअ लागल। हँ तऽ माफी चाहब जे सब जे है से शिव चर्चाके भक्त छी ओकरा सबके लगैत हैत कि हमरा शिव चर्चाके अहाँ उल्लङ्घन कऽ रहल छी, तऽ हम शिव चर्चाके उल्लङ्घन नहि कऽ रहल छी, हम सब पर प्रकाश डालब, खाली शिव चर्चेके बात नहि करब। सोचे वाली बात है कि जे ब्याह में डांस, मटकोर में डांस, हल्दी में डांस, बर्थडे पार्टी में डांस, पार्टी पिकनिक विभिन्न प्रकार के सब में डांस तऽ सुनने छलियै, लेकिन ई कनि आश्चर्य एहि दुआरे लागि गेल कि आब शिव चर्चो में डांस, रिकॉर्डिंग डांस ना कथा कीर्तन में तऽ अहाँ कहबै जे बहुत जगह धुन पर एहन भजन पर नचैत रहैए श्रद्धालु, ओ अलग जे अवस्था रहै छै, लेकिन रिकॉर्डिंग बाजा पर डांस। तऽ आब बाँकी की रहलै? आब बाँकी तब इएह रहलै कि जे आब जे अर्थी लऽ कऽ जाइत रहैए कि ओकरो देहान्त भऽ गेल रहै छै, ओहिमे खाली रिकॉर्डिंग डांस होइके बाँकी रहि गेल। ओहोमे बाँकी नहि रहल, किछु जगह दृश्य आबि गेल जे अहाँके हम देखा देने छी। तऽ आब जमाना जा कतऽ रहल अइ। तऽ सोचैवला बात ई अइ कि जे पिकनिक पार्टी शादी ब्याह जे निजी फंक्शनमे जे डांस होइ है या अश्लीलता अभद्रता होइ है तऽ लोक कहलक चल ओकर निजी बात अइ, लेकिन जे धर्मके नामपर धार्मिक कार्यक्रममे एहि प्रकारसँ होइए, मनमे एकटा प्रश्न ठाढ़ होइए कि समाज जा कतऽ रहल। पूजा पाठ भेलै, प्रतिमा बैठाओल गेलै आ ओ प्रतिमा पोखरि कातमे या कोनो नदीके कातमे बैठाओल गेलै। पूजा समाप्त भऽ गेलाके बाद प्रतिमा विसर्जित कयल जाइ छै, तऽ अहाँ ओहिठाम नदीमे विसर्जित कऽ दियौ या ओहि पोखरिमे कऽ दियौ, प्रक्रिया तऽ इएह अइ। लेकिन कोन आवश्यकता अइ कि ओकरा 3 किलोमीटर गाँवमे ट्रैक्टर पर लादि कऽ एकटा पर बाजा एकटा पर ई कऽ कऽ घुमाओल जाय? आ ई कोनो एकटा पूजाके हम नाम नहि लेब, जब कोनो एकटा पूजाके नाम लेबै तऽ फेनो कोइ कहतै कि हमसब के लिए तऽ हमरे पकड़ि रहल छी, ओहोमे तेना होइ, ओहोमे तऽ होइ, अहूँ सब ताहिमे रहै छी। कोनो पूजा हुए आ जाहिमे एहि प्रकारके कृत्य हुए तऽ कोन आवश्यकता है कि एतेक बड़का परिक्रमा करऽके? बियाह शादीमे तऽ होइते अइ, ओना अहाँके घरसँ किछे कदमके दूरी पर जाहिठाम मटकोर होइए या कोनो एहन चीज होइए तऽ ओकर दूरी रहै, लेकिन वहाँ ओहिठाम सीधे सीधे नहि लऽ जायल जाय, ओकरा घुमा कऽ एना कऽ लऽ जे प्रदर्शन ढङ्गसँ होइ, तऽ ओ तऽ निजी कार्यक्रम रहै छै। लेकिन धार्मिक कार्यक्रममे कोन जरूरी है कि 3 किलोमीटर तक जे है से जायल जायके चाही, खर्चा बढ़ाबऽके चाही? तऽ बहुत आदमी पर तर्क देबै कि की भेलै, बोल गाँवमे घुमा देलकै तऽ कनि शोभा सुन्दर बढ़ि गेलै, नीक लगलै, ठीक अइ शोभा सुन्दर बढ़लै, लेकिन एहिमे अशोभनीय कतेक भेलै? ओहिके साथ साथमे खर्चा तऽ जे बढ़ल से बढ़ल, ओहिके साथ साथमे अहाँ अभद्र अश्लील गाना सेहो बजा रहल छियै, ओहि देवी देवताके सम्मान कऽ रहल छियै गन्दा गाना बजा कऽ, की अपमान कऽ रहल छियै। ऊपर से है बहुत आदमी पैको देने छियै। बहुते बेर जे देखै छी जे मूर्ति भसान के कार्यक्रम होइत रहै आ बगलसँ गुजरैत रहै छी, अन्दरसँ बहुत गुस्सा अबैत रहैए। अहाँ विरोधो नहि कऽ सकै छी, अगर किनको अहाँ बजबै तऽ अहीँके तुरन्त कहत ए हिन्दू नहि तेँ एना बजै। धार्मिक कार्यक्रम पर बोलू एना विरोध केलकै साहेब। समीक्षा करऽवला बात अइ कि जे धार्मिक कार्यक्रम जे हमर भऽ रहल अइ वास्तवमे एहिमे एको आना धर्म है कि नहि है, या कि फेर जे धर्मके नाम पर भऽ रहल अइ ओ पूरा अधर्मे भऽ रहल अइ। सरिया कऽ देखियौ तऽ बहुत रास धार्मिक एहन कार्यक्रम अइ जे धर्मके नाम पर होइए, ओहिमे धर्म एको आना हेबे नहि करै। चाहे कोनो पूजा हुए, कोनो पूजाके हम नाम नहि लेब कि जे ओहि पूजामे जे अश्लील गाना बजा कऽ ओहिमे किछु लोग शराबके सेवन सेहो कऽ लेने अइ, आब दंग फंग कऽ रहल अइ, रोड जाम कऽ कऽ जा रहल, लोकके परेशानी उत्पन्न कऽ रहल अइ, एहिमे धर्म कतऽसँ नजर आबि रहल अइ? खाली उदाहरणके लेल एकटा काज, एहन एहन बहुत रास कार्यक्रम होइए धर्मके नाम, एकरा सरिया कऽ समीक्षा करबै तऽ ओहिमे एको आना धर्म नजरे नहि औतै। छठि घाटके दृश्यके ऊपरमे एकटा लड़की जनकपुरके आसपासके छथिन, ओ क्रिएटर छथिन, ओकर वीडियो हम देखली, हमरा बहुत खुशी लागल। ओहिपर हम रिमिक्सो बनौने छी, शायद अहाँ सब देखने हैब, आ नहि देखने हैब तऽ चलू एहिमे एकर क्लिप देखा दै छी। अखन बैकग्राउंड में गीत सुनि रहल छियै। छठ के घाट पर बैसऽ वाला सिचुएशन आब नहि रहि गेलै। अपने आप में लाज लागत, घिन लागत। अपन अपना से बड़का बड़का लोक सबके अगाड़ी में अहाँ बैसल छियै, ओतऽ ओ अश्लील गीत सब बाजि रहल छै, ऑर्केस्ट्रा वाला डांस सब भऽ रहल छै। मतलब कोन दिशा में मुड़ि रहल यऽ अपन सबके समाज? 5 बरस के बच्चा से लऽ कऽ 60 बरस के ज्येष्ठ नागरिक तक सब ओहि ऑर्केस्ट्रे देखऽ में व्यस्त। अतऽ व्रती सब हाथ उठा रहल छै, लेकिन ओतऽ गीत कोन बाजि रहल छै? अश्लील भोजपुरी। तकर बाद ऑर्केस्ट्रा के डांस भऽ रहल छै। घिन लगैया कि आब अगर अहिना चलैत रहतै ने तऽ ओ दिन दूर नहि अछि जाहि दिन अपन सबके संस्कार संस्कृति से हाथ धोइ पड़त। छठि घाट पर एकटा माहौल होबाक चाही श्रद्धा भक्तिके, विशुद्ध भावसँ कहै छी सभटा किछु पवित्र रहैए, एतेक श्रद्धासँ मनाओल जाइ है, ओहिठाम अश्लील माहौल बनाओल जाइ है। आ ई एकटा लड़कीके खराब लगलै, से बात हमरा बढ़िआँ लागल। किएक तऽ देखै छियै बहुत जगह जे भसानके कार्यक्रम होइत रहै ने तऽ ओहिमे जे गन्दा गाना बजैत रहै, नचैत रहै, किछु एहन तरहके व्यवहार करैत रहै, दारुओ पीने है, पछा पछा महिला सब ढेंगरल जा रहल, ओकरा सबके खराब नहि लगैत रहै। हमरा सन सन लोकके गुस्सा आबैत रहैए, खराब लगैत रहैए, लेकिन जे ओकरा सबके खराब नहि लगैत रहै। आश्चर्य तऽ तब लागि जायत जे कए गो बियाह कार्यक्रममे गेलियै तऽ जेना ओ हरदी मेहदीवला कार्यक्रम होइ छै, हर परिवारमे होइ छै, किछु एकटा समझदार लड़का होइ छै तऽ ओ बाजावलाके पहिले कहि देने रहै कि हे गलत फलत गाना नहि बजबिहे, बढ़िआँ हिन्दीवला सब बढ़िआँ बजबिहे, बनिका बनिका सब बजबिहे। तऽ बाजावला जे हइ से बनिका बनिका बजबैत रहै, आ महिला सबके ग्रुप एलै तऽ ओकरा सब पुते नचैते नहि रहै ओहि गानापर, तऽ ओ सब फेनो जे हइ से बाजावलाके कहतै हे ओ वाला नाम कऽ कऽ भोजपुरी गानाके ई वाला गाना लगा ने, तऽ ओ बाजावला जे हइ से फेन ओकरा बजौतै जे ओकरा मना केने छलै ओहि लड़काके। तऽ ओ देखऽ कहि रहल हँ बजबै लए ई गाना, हम कथी करियै? तऽ ओ लड़काके के कहू के कहू, ओकरा बजेलक, देखलक सामनेमे। आ ओ महिला एहि दुआरे कहैत रहै कि ओकर तैयारिए रहै ओहि भोजपुरी गाना पर मोबाइलमे या बाजामे सुनि सुनि कऽ उएह पर ओकर तैयारी रहै, तऽ ओकरा दिमागमे तऽ पूरा ओ गाना बैठल रहै, तऽ ई दोसर गाना पर ओकरा नचेतै केना? आब ई लड़का जे देखलक जे जकरा लए मना करै छलै वएह कहि रहलै कि गाना बजबै लए, तऽ हम की करू? तऽ कहलक ले बनी जे मन हो से कर, आ ओहिसँ ओ चलि गेल। आ ओ लड़का जाकऽ अपन चद्दरि ओढ़ि कऽ सुति रहल, आ मन सुति मने मने सोचि रहल है कि जकरा लए हम कनली तकरा आँखिमे लोरे नहि। ओना ई हमर समीक्षा अहाँ सबके केहन लागल? आ प्रश्न ई उठैया कि के एकरा सुधारत, के बचाओत जे गर्त के तरफ अपन संस्कृति जा रहल है, सनातन संस्कृति, ओकरा ई बहुत बड़का प्रश्न है। अपन अपन विचार कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।